आबत ही हरसे नहीं लैलन नहीं स्नेह तुलसी तहाँ न जाइए कंचन बरसे बैर। मतलब जाहि स्थानपर या जाहि घरमे अहाँके सम्मान नहि होइ, ओहि घरसँ प्रेम नहि होइ, ओहि स्थानपर नहि जेबाक चाही लोकके। आओर चाहे ओहिठाम कतनो धनके वर्षा किएक नहि होइ, तऽ ओहि प्रलोभनसँ ओहिठाम नहि जाइके चाही। कारण की होइ छै कि मान सम्मान जीवनके सबसँ बड़ीटाके चीज होइ छै, ताहि लऽ कऽ सम्मान मिले ओहि जगहपर जाइ। जेना कोनो व्यक्तिसँ रिश्ता जे हम अहाँ जोड़ बनबै छियै, ओ ओकरा सङ्गे गहरा होइ नहि होइ, मगर विश्वास एगो बहुत बड़ीटाके गहरा होबऽके चाही। जेना शिक्षा कहीँसँ लऽ सकै छियै, कोनो इसकुल कॉलेज कोनो ठामसँ जाकऽ, मगर संस्कार मुदा अपना घरसँ ही मिलै छै लोकके। ताहि लऽ कऽ घरके बहुत बड़ीटाके जरूरी छै कि ओ संस्कार देनाइ। आओर एकटा आरो बात कहै छै जे गुरु श्रेष्ठ ओ होइ छै जाहिठामसँ अहाँके ओकरा प्रेरणाके हिसाबसँ एकटा चरित्रवान बनि जाइ छै। आओर मित्र अच्छा ओ होइ छै जकरा सङ्गतसँ अपन रङ्गत बदलि जाइ छै। जेना पानिके कोनो रङ्ग नहि होइ छै आओर पानिमे कोनो ढङ्गके रङ्ग धरै छै तऽ ओ अहाँके रङ्ग बिरङ्गी रङ्गसँ रङ्गीन भऽ जाइ छै। ताहि लऽ कऽ जीवनमे मित्र हम चाहबनि हर एक कोइ अपन विचारमे, अपन सोचमे, अपन नियतमे चेंज आबऽके चाही, हमेशा सकारात्मक सोच लऽ कऽ जीवन जीबऽके चाही। धन्यवाद।